षट्दोषा पुरुषो नेहा हतव्या बुद्धिमिच्छता निद्रा तन्द्रा भयं क्रोध आलस्यं दीर्घसूत्रता। हाँ हाँ हो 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 भातिज हो, कनि कतबै धका दिअ। हस मिरचाइ रोपलहुँ, एखने लोनिया मिरचाइ धंगायब। नौ तेला एलौ है मंथू कक्का। हैं, नो तेला आला? हा, वाह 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 वाह, तहन एक दूटा धंगेबो करतै तऽ कोनो अर्ज नहि। आब आब गोर लगै छी मंसू कक्का। आइ खम मस्त रहा, बम बम करा। की हौ, की खुएबा? जेवार में नोत छै आ चूड़ा दही चीनी के इंतजाम छै। चूड़ा है, अन्नमे सभक चूड़ामणि चूड़ा, गोरसमे सबसँ उत्तम पदार्थ दही आ सब मधुरक मूल चीनी। आहा, हमरा तऽ होइए जे ई एहिमे तीनू रसक, तीनू गुणक, रजोगुण, तमोगुण आ सत्वगुण, तीनू गुणक त्रिवेणी संगम छी। आहा! त्रिवेणी संगम? कोन कोन? हँ हो हो, चूड़ा छी भूलोक, दही भेल भूगर्भ लोक आ चीनी जे भेल स्वर्ग लोक। तीनू लोक के तीर्थाटन करबै छै मनसू काका चूड़ा दही चीनी में। ई कतौ से आनलियै ई चीज अहाँ? हौ, तोरा ठट्ठा बुझाइ छह? हमर गप सुनह। देखक, हमरा तऽ होइए जे कपिल मुनि एहि पर सांख्य दर्शन लिखने छथि, इएह चूड़ा दही चीनी खा कऽ। कपिल मुनि मैथिल छलथि है की? हँ, मैथिल रहथि। हाँ? आ चूड़ा दही चीनी खा कऽ तेहन तेहन सांख्य दर्शन लिखने छथि। हमरा तऽ होइए जे देखऽ, दही, दहीमे पूर्ण सत्व छै, सबसँ नीक पदार्थ दही भेल। हँ, तऽ ओकरा जे कहक जे सतगुण आ तोरा चीनी, चीनी भेल रजोगुण, किएक तऽ ओ गर्दा छै। आ चूड़ा जे छै से अन्नमे सभक चूड़ामणि चूड़ा, ओ भेल अहाँ सतगुण। आ तीनू गुण जाहिमे त्रिगुण पदार्थ भोजन हुए तऽ एहिसँ पैघ हमरा तऽ यऽ पूरा स्वर्ग लोक, तीनू लोकके आनन्द नहि आयत तऽ कथीमे आयत? मंतू काका, एहन अद्भुत बात अहाँ कतहु नहि सुनि सकै छी। कतऽसँ अनै छी एहन बात यौ? हौ, हम हमर गप तोरा कतहु बाड़ी झाड़ी रस्ता पेड़ामे भेटता? एकदम टटका नवका गप सब रखने रहै छियै जे हमरा छोड़ि कऽ तोरा दोसर लगमे नहि कतहु भेटता। अहाँ तीनू लोकके चूड़ा दही चीनीमे केना देखा देलियै? हौ, चूड़ा जे भेलै तऽ ओ तोरा पात छै तऽ तमोगुण भेलै आ तमके मतलब भेलै अन्धकार। अन्धकार तऽ चूड़ा तोरा पात पर जहन केओ देतऽ आगूमे तऽ ताबे तोरा बुझू जे अन्हारे छह। खाली चूड़ा पात पर अनार। हँ। आ सत्वगुण, सत्वगुणके जे दही आ ओकरा पड़िते ओ उज्जर, ओ पूरा प्रकाश। उज्जर दही पड़िते अनार भऽ जायत, इजोत, प्रकाश। आ बिना कोनो रजोगुणके तऽ कोनो परिवर्तन हेबे नहि करए, ताहि दुआरे चीनीक जोग जाहिसँ सभटाके संहार आ सभके निष्पादन। ओहो हो, आनंद कंद भगवान की जय। चूड़ा दही चीनी, भूलोक, भूवर लोक और स्वर्ग लोक। रजोगुण, तमोगुण आ सतगुण। हँ, आब अहूसँ बेसी तोरा कोनो चाहिए एहिसँ पुष्टिके कोनो आओर उदाहरण जे ई सतगुण, तमोगुण आ रजोगुणसँ युक्त पदार्थ भोजन नहि अछि? देखू मंतू काका, अहाँके सब सांख्य दर्शन, अहाँके सब दर्शन, मनसुख काकाके दर्शन हम मानै छी, लेकिन चूड़ा दही चीनी पर पश्चिमा सब बहुत हँसैया। है, की हँसत? दही चूड़ा चीनी खायवलाके रोड़गर गोड़गर कहै हमर दादी जे जे कुण्ड खाइ छै से भुसुंडे रहै छै। ओकर सतुआ लिट्टी खायवला दही चूड़ाके दूसत? ओकर जेहने भोज्य पदार्थ बज्जर, तेने ओतुका भूमि बज्जर आ तेने ओतुका बोल बज्जर आ तहिने ओतुका लोक बज्जर, ओ की जाना गेलै दही चूड़ा चीनी के बात। बज्जर माने तऽ मजबूतो होइ छै ने अहाँके, चूड़ा दही चीनी खायवला मिथिलामे तऽ। हौ, ककरो संस्कार स्वभाव बात विचार पकड़ऽ के हुअ तऽ ओकर भोजन के पकड़ऽ। सेकंड। आ तहूमे सबसँ सुन्दर तऽ ई जे ओकर भोज्य पदार्थमे ओकर प्रिय मधुर कोन छै। आब देखा, बंगाली सब रसगुल्ला पसन्द करैए, कते मीठगर रहैए, दालिओमे मीठ, सब्जियोमे मीठ, हद तऽ तखन भऽ जाइ छै जे ओ माछोमे दऽ दै छै मीठ, चटनियोमे मीठ। आब पछुआहा सब रोड़गर भोजन करैए। आब जे पश्चिममे आ पूरबमे फर्क छै से बुझऽ, रसगुल्ला आ लड्डूमे फर्क। रसगुल्ला खायवलाके स्वभाव कोमल रसगर मिठगर होइ छै, आ लड्डू खायवलाके यदि मिठो होइ छै तऽ गड़गर होइ छै। यौ, जे कहियो से तऽ आइ काल्हि बंगालमे तऽ खैर वामपंथी सब तऽ इनकलाब करै छै, कते इनकलाब। देखै नहि ओ तऽ ओहन बात नहि छै। खैर, जे कहियो, जतऽ बाजरा खाइ छै ततुका लोक सब वज्र सन सन होइ छै। ओना सिद्धांतिक बात अहाँ ठीके कहै छियै। हमरा सबके दही चूड़ा चीनी खे छोड़, हमसब तऽ साग भाटा खा कऽ साग भाटा भेल छी। देखै नहि छहक? हौ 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 हौ, चाली माटि खाइ छै तऽ माटिमे घोसियायल रहत, साँप हवा पीबै छै तऽ फनकैत रहत। हँ, आ गाय बकरी खायवला सब जे छै से मुर्गा जकाँ लड़ैत रहत, कटैत रहत, कटैत रहत। आ हमसब साग भात खायवला सब जे छै, साग भाटा खायवला सब साग भाटा भेल रहै छी। नहि, बहुत आनन्दके बात करी अहाँ। आओर मैथिल सब तैँ शान्तो प्रकृतिके हुए, ताहि दुआरे ने। हँ, शान्ति प्रतीक। आ फेर वएह तू पूछऽ जे मधुर जे छै से केना आधार बनि जेतै ककरो स्वभावके। तऽ हमरा सबके प्रिय भोजन की थिक? हमरा सबके प्रिय मधुर की थिक? कथी छै, नहि बुझल अछि। खाजा। आब खाजाके देखऽ, खाजा कोमलो होइ छै आ खाजा करगरो होइ छै। आ ओहिमे फोल्ड कते होइ छै? आब जहिना कोमल होइ छै तेना कोमलो हम मैथिल छी, आ जेना करगर होइ छै तेना हम मैथिल करगर। बड़ा फुचकी मारैत रहै छै, फुफकार बड़ छोड़त सब। आ जहाँ आब एके बेर जे छै रणमे आउ नहि रहत, हँ, भोजन कालमे आगू रहत आ रणमे पाछू भऽ जायत। खाय कालमे आगू आ मारि कालमे पाछू। हँ, आ संग संग खाजा पर जे तू कहला परत, जतेक परत दर परत छै ओ मैथिल सबके आत्माके परत कतऽ पकड़बा। मतलब ओहि दुआरे कहै छै कि आपसमे बोल बच्चन ठीक नहि छै मैथिल सबके, आपसमे लड़ाइ फड़ाइ इम्हर उम्हर। हँ, ततेक ने आब कोर्ट कचहरी देखबाक मैथिल सबके बड, तकर की कारण? हँ, अरे देखक, हमसब नीम सेहो खाइ छी, नीम भाटा खेबे करी, करैला खेबे करी, पटुआ साग खेबे करी। बाप रे बाप। हँ, तऽ सभक मन तीत सेहो भेल अछि। सांस्कृतिक भोजन जैवेरा किया कहै छै? मिरचाइ खाइते छी। हँ, तऽ ओ हमरा सबके जे सुसुनी धेने रहैए सब पर। आओर तऽ आओर तेतरि खटमिट्ठी तऽ छोड़ऽ, आमिल कोठीमे भरि कऽ रखै छी तऽ ओ खट्टा हेबे करत। कनि ओ तऽ रक्ष राखऽ जे कनि मिठो खाइ छी, जे कनि मनि मिठो बनल रहै छी। एगो बात कहू, अगर भोजनेसँ लोकके चरित्र आर ओकर अहाँ इतिहास भूगोल बतबै छियै तऽ मैथिल सब एक दोसरसँ फुटबोल नहि करए तऽ केहन भोजन केहन भात हेबाक चाही? आह, तकरो बड्ड सुन्दर जोगाड़ छै। की? आइ गौआ सबके कहत जे सैद घड़ी मिष्टान सभक भोजन दही चूड़ा चीनी मधुर सबके करैत रहत तऽ कथी लए दू गोला हेतै, हमेशा एक गोला रहतै। आ अहिना तू नोत दैत रह तऽ हमहूँ एक से एक सांख्य दर्शन दैत रहबह। अच्छा, दर्शक सबके कहबै आब की की लोक कहबै, अहाँ देखैत रहैत आ सब्सक्राइब करैत किछो ई सब? हमरा तऽ एकेटा गुरु, ओ हमर छथि प्रोफेसर हरिमोहन झा रूपी खट्टर काका। हुनकेसँ जे सीखै छी से अहाँ सबके कहै छी। मुदा एहने एहने रोचक बात आओर अहाँ सबके इच्छा हैत जे सुनी देखी तऽ हे कनिक एकरा सब्सक्राइब करियौ आ अपन विचारो दियौ। आ हे, अहाँ तऽ कहै छी कि जे चुनाव आबि रहल छै, देश पूरा सुरक्षित अछि, सेनाके हाथमे अछि, तऽ निश्चिन्त रहू, आरामसँ चुनावके तैयारी करू, वोट दियौ अपना पसन्दके पार्टीके आओर देशके प्रति निश्चिन्त रहू। आ जे मनोरञ्जन छै से देखू, हम तऽ देखबै छी जय हिन्द मैथिली न्यूजमे की। हँ, आ आइ चूड़ा दही चीनी खाउ आ फेर दोसर दिन दोसर विन्यास लऽ कऽ आयब। ताहिके लेल नमस्कार।